मरवा गांव 1.25 करोड़ दीपके प्रज्वलित करऽके लेल संकल्पित छथि आओर जरा रहल छथि ईसभ। कार्तिक पूर्णिमाके अवसर पर एहि गाँवमे अहाँके 1.25 करोड़ दीपके प्रज्वलित हैत आओर एखनेसँ भव्य स्वागत भव्य अहाँके लागि रहल छै आओर आगाँ वीडियोमे बनल रहू, अहूँ सब देखियौ। और ई दीप जलाबऽ के अहाँके महत्वपूर्ण चार्ज गेलथि है और बाबा छथिन जे कि अहाँके बनारस से आयल छथि और बनारस से एलथि है और अपन मरवा गाँवमे आयल छथिन ई बाबा छथिन। बाबा केहन लागल अपन मरवा मिथिलामे एलियै, अहाँके केहन लागल? मिथिला में आकर हमेशा से अच्छा ही लग रहा है। हम 3 सालों से आ रहे हैं यहाँ। हाँ, मतलब और पहले से इस बार जानकी जी की तो भूमि है ही है, हाँ। लेकिन ऐतिहासिक यह भूमि अहिल्या उद्धार की भी है, जहाँ अहिल्या माता का उद्धार प्रभु श्री राम जी ने किया, हाँ। उसकी बिल्कुल हम निकट में हैं, इसी की बड़ी खुशी है। और यहाँ जो गौशाला है, यहाँ की गाय देखकर, देसी गौवंश है, इसको देखकर ऐसे ही मन प्रसन्न हो जाता है। तो thank you गुरु। आशा रखते हैं हमेशा आते रहे जी। इसी प्रकार का कार्यक्रम। जी प्रणाम। देखियौ धीरे धीरे दीप जरि रहल अइ आओर आदमी सब सेहो जुटि रहल छै। एखन तऽ कम मात्रामे जरि रहल यऽ, धीरे धीरे आदमीके जनसंख्या सेहो बढ़ि रहल छनि आ दीपोके तहिना जनसंख्या बढ़ि रहल अइ। श्री श्री 1008 लक्ष्मी नारायण महायज्ञ ई कमतौल मरवा गांव पड़ैया। एहि गाँवमे अहाँके श्रीमद् भागवत कथा भेल छलै। पूरा जतेक बड़का ग्राउंड देखै छियै पूरा अहाँके दीपसँ सजल मिलत पूरा। अखन मतलब आदमी सब एनाइ चालू केलथि है और जेना दीप देख रहल छी 1.25 करोड़ दीप जलत अहाँके मरवा गाँवमे, कमतौल मरवा।